खेत में गेल छलियै पूरा खेसारी उजाड़ लेने है। काका एनी सुनत ना। ए, कथी कहै छा? काम से चलल छी बाहर। काका कन मोबाइल के मॉडल देखथिन ना, केहन है नहीं, कनी चेक कर देते। ए, ओहि मोबाइल के हमरा चेक फेक होइए कर जे हम ओहि मोबाइल के तोरा चेक कर दियो। काका नया मोबाइल लेलियै ताहि दुआरे कहै छियै, हिनका मोबाइल चलबा नहीं अबै से। हे, हम बाप जिंदगी में मोबाइल चलेने छी, हम बटन वाला चलेने छी। फोन अबै तऽ टिप देली, हालो कऽ देली। तब तऽ हिन बुझाय पुराने जमाना में ओझरायल छथिन। हाँ हाँ, तो बड़ नीक ओझरायल छा। हम बुझै नहि छी कोनो, आइ कोनो हम दोसर टोला के छी जे जे तोरा छमकी कनिया कहै छौ, छे छे तो करै छा। हे काका, हमरो ओते बुद्धि है, ओकरा दिमाग से हम नहीं चलै छी। हाँ हाँ, केकरा बोली पर चलै छा नहि चलै छा जे हमरा कहि के पतियाबा, हम कोनो नहि बुझै छियै से। छमकी कनिया दिया वाला कैला गलत सोचे है, उ कोनो खराब है छमकी से? नहीं नहीं नहीं, खराब नहीं, छमकी बहुते नीक है। छमकी सन तऽ एहि टोला में कोई हबे नहीं करे। हाँ तऽ नहीं है कि आ छमकी के बाद हमरे नाम आबै है। ए, सेकेंड में नाम आबै छै आ कमाबा कमाबा खूब से कमाबा नाम। फेकुआ के 4 कट्ठा घरारी किन दियो मेने रोड में। डॉलर कमेबै आ रोड साइड में जमीन लेबै, शहर में लेबै। नहीं नहीं, छा छा तो सब ओही में छा, ओही में तो तोरा सबके जीवन छो। ए, शहर में कैला लेबा, काठमांडू में चल जा लिए घरारी लेबै। पहले छमकी कनिया लेते तब हम लेबै। जा जा जा, हे ओने मा मॉडल चेक करबै। हा जा ना त जाइथिन। ए, हम नहीं बुझै छियै, हम नहीं बुझै छियै। एगो मौगी अपना मर्दावा के नटुआ नाच नचबै है तेहने तोहूँ चाहै छ ने? जा जा नचाब, सार सब नचही वाला है तऽ नहीं नचाओ। हमरा सबके परिवार कहाँ वहाँ नहीं, सार के बैल के जेना नचै है तेना नाचि दीदी हम अपना घरवाली के। सार जाइ छियै, फेर नयका हुड्डी जाके कीन लेलियै, नयका नयका। भैया कतऽ जाइ छ? खेत चलल छियै। की बात? ए, खेत जाइ छ। आ भौजी और केना हो? बड़ बढ़िया भौजी सब। तू नहीं जाइ छी हमरा घरे से? ए, बहुते दिन भऽ गेलो गेला। कहाँ जाइ छी अखिनता से? अबे तऽ हमर कन्या ओ दिना कहै छलौ तोरा जेना बोलू फोटो घिचबऽ जाइ छी, बोलू शूट के उ कहै छलै से हमर कन्या नहि करे उ मोबाइल लऽ आ, कऽ। आ, ओहि दिना? हाँ? हाँ, ओहि दिना गेल रही की। ए, तऽ देखी बुआ, हम एकटा बात कहि दै छियौ। देखी तोर भौजाइ हो, तोरा हम जाय आबऽ दै छियौ अपना घर दुआर, लोग सब गलत सोचिए बुझलिए, ओते हमरा घर द्वार आन जान बंद कर। केहन बात करै छ भैया हाउ, तू फेर लोग के बात सुनऽ लगला। ते लोग के बात हम नहीं सुनै छी, सुनै छी अपना बहुए के बात। कहि देलियो तोरा, बुझा देलियो बात, बुझ न। ला ला ला, नहीं कहै छ घर द्वार जाय त नहीं जेबो हम। देखी त, देखी त रे, हमर तू भाई छे रे, हमर दियाद नहीं छे त की भ गेलै? आय तोरो भौजाइ जेठकी हम आन जान करै छली, तोरो भैया हमरा एहने के समझेने रहे, ताहि दुआरे तोरो समझा दै छियौ। भौजाइ हो जो ने बातचीत करिहे। हम तऽ अभी बच्चा छी ना। तऽ हम कहाँ कतू कहलियो रे, तोरा परोसा के गलत नजर, ताहि दुआरे तोरा कहलियो भाई राजा, तोरा हम कैला कतू कहबो रे? अपने सही रहबा नहीं। हाँ। तो सब सही रह। हमरा बुझल है भाई रे, हमरा बुझल है। जो जो जाइया। जो ना जो, कैला नहीं जेबे? भौजाइ हो तऽ भौजाइ से नहीं बतियेबे तऽ केकरा से बतियेबे? काकी से? सार बाप रे बाप, हमरा मर्दाबा के हमर मुंह पर जेना एनी टाइम लिपस्टिक के चाही। एक मिनट अगर लिपस्टिक कनिका जे कम भ जाओ तऽ कहती अहाँके मुँहे नहि नीक लगी है। कह लै छियै। सच के सवर के जबया बेलुए भौजी, दिलवा में हाला का मचा बेलू, राति में सपना तू अपना दिखा के। कतऽ जाइ छी भौजी? कतऽ जाइ छी से बात छोड़ू। ए देवरू, कैला बियाह तू मोटा जइबहो, खैब मेहरी के हाथे तक कुटा जइबहो। नहीं, हम मोटेबे, लटले ठीक छी। कैला? हम बियाह करब। तऽ घुसक के बैठू ना। आइए, कतऽ आयल छलियै? अहीं लग बतेबै। हमरा लग एलियै? हम तो कहै छलियै अर्जुन कतौ बाहर चलि गेल ही। ए भौजी, अहाँके छोड़ के हम कतऽ जायब? अहाँ लए हमरा बड़ नीक लगैया। एगो बात हम कहू? हाँ। अहूँ जे हमरा घर चलि अबैत रहै छी ने, हाँ। तऽ हमरो बड़ मन लगैत रहै। हमरा बुझाइत रहै जेना हम कुमारे छी, हमर संगी साथे चलि एलियै हमरा से भेंट करऽ। तऽ एहन बुझाइया तऽ अहाँ हमरा मतलब राइतो के मिस करैत होबै। अहाँके भैया सुतल रहैया, अहाँके भैया के उठबै छै नहि, जे उठैया तऽ हमरा अहीँके याद अबैत रहै से अर्जुन रहिती तखनी फट दबर उठि कऽ बैठ रहिती, फो फो करैत रहल। आ हमरा तऽ बतियाइमे कते चिकन लगै से अहाँ बुझै छियै, आ ओ बतियाबे नहि करैत रहैया। आब उ काम धंधा करऽ वाला ओकरा ओते बढ़िया नहीं लगैत रही। मैनेज करू, हम छी नहीं अहाँके देबर। से तऽ अहाँ छी, अहाँ नहि रहती तऽ हमरा नहि नीक लगती, हमरा कोई को नहि नीक लगे, कोई नहि। एकटा दुलरुआ अहीं तऽ छी जे एनी टाइम हमरा हाल खबर पूछैत रहै छी। अहूँ एकेटा दुलरुई छी नहीं? तऽ दोसर भाभी उभी से तऽ नहि बात करै छी ने? हमरा कोनो भाभिए नहीं है, आइए। एकेटा अहीं छियै। हमही तऽ छी, लेकिन एक आदमी हमरा कथी कहै छल से, हे कथी? भौजी अहाँके फेवरेट देवर अर्जुन, हाँ। से बोलू ओहि कथा के एगो भौजी आयल है नयका बियाह कऽ के, तकरा जरे फोटो घीचै छलै। हे बा। हाँ। कोन सार के बेटी कहलक ग? सार के बेटी नहि, बेटा कहलक। ए, भौजी एगो बात कहू तऽ, एहि गाँव में अहाँ से सुंदर के है से कहू तऽ, जे हम ओकरा बजा बजेबै। ये हमरा से सुंदर रहती तऽ अहाँ बजैतियै से कहलियै? नहीं, तऽ? उहे मतलब अहाँ से सुंदर कोई भइए नहीं सकै है आ नहीं होते। कतौ लिपस्टिक दीदा हम हम लिपस्टिक करै केना कहलू? छलियै हे करू ने, कनिका कनिका कऽ लेबै तऽ कथी होती है? दे। हम लगेने छी, देखियौ कते चिकन लगे। तऽ ई मौगी मेहर करी है ई छाड़ा लगा दो, गाल पर लगा दो। देखियौ अहाँके चिक्स बना देलियै हमरा, हँसियौ। चिप्स चिक्स कहे ओकरा। ए लाल लाल भऽ चिप्स गेल। बना देलियै, खाइयो जीती आइ हमर गाल के। ये अहाँ पर लिपस्टिक केहन लग गया से हम कऽ के देखू। नहीं भौजी। कन के ला ना, कन के लगा दै छी, कन के लगा दै छी, देखी तऽ ला ना, देखी हे एना के हाथ में लगा के, हे एना एना देखी केहन लागल है। नहीं। लाओ ना, ये कते लजाइ छै। हम नहीं लगेबे। एनी करियौ ने, एनी करियौ ने, एनी करियौ ने, एनी करियौ, ला लगा दे। ये तो यहाँ मौगी जी का आँख देह में फिल्म है, ये लिपस्टिक लगबै छी तऽ रुकू ने। नहि लागलै। कारी ठोर पर लाल कनिका अहाँ भेरी छी तऽ गुदगुदी लगैया। आब नहि लागत, एना करू, एना करू। घमा गे बा, नहि लगै हम आके जा जा। ओहि दुआरे कहै छी नहि लगाउ की। जा, हाँ तऽ गुदगुदी लगत, जा। खिसिया गेलै, लो लगा दू भरि मुँह लो। लगा दू, लगा दे छी। हाँ मिले ना, करू ना, क्या तो नीक लगी कमागे, देखिए। मिललै? नीक लगे ना? देखा तऽ देखा। ये हाँ तो तोड़ लेब, ये उ खम्हा है। बड़ी एना नीक। एना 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 मिलू, एना एना हमरा जका, हमरा जका। हाँ आब देखिए हमर दियर हमरा जका लगे, हमरो ठोर अहूँ के ठोर सेम टू सेम ना। आ पोछब नीक नहि। लगे है। हाँ, आ पोछब नहीं। नहीं पोछब हम, आब हम सब दिन लगायब। सब दिन नहीं लगायब, हमरा में से सठि जायत। सठि जायत तऽ टेंशन केला लै छै, हम अपना माय वाला चोरा के आनि देब। ये भेलै भेलै, नहीं लगाओ। छड़ा छेड़ के लिपस्टिक लगेल के हम तो ओना के हंसी कैलिया। ओने हंसी कैलिया? हाँ, कते नीक लगै है। आब जाउ अहाँ अपना घरे, आ हमरो नैहरा जाके हम कनि चिकन से मेकअप उकअप कऽ लै छी। नैहरा जेबै? कते दिन के लागैया? आइ जेबै, काल्हि भोरे चलि एबै। हमरा लेकिन मन नहीं लगतै भौजी। नहीं कान में देबर बाबू, हम काल्हि भोरे भोरे चलि आयब। कैला ते बड़का बड़का लोर चुबै छी? जो हमहूँ जेबै, हमहूँ चलू। अहाँ केना कऽ जेबै? अहाँके भैया लऽ कऽ जायत तऽ कथी कहत, जुम्मा कैला जाइ है तब? भैया कहल किया जो हंस ग बाज ग, कहाँ गलत सोचल किया, अहाँ सोचै छी खाली। आइए भैया कहलक हमरा जरा हंसे बजेला अहाँके। तऽ देखी तऽ हमर घरवला के मन कते साफ है। अहिबो के लिए अर्जुन माँ तऽ हमर घरवला कथू नहीं सोचलकै। आ दोसर तेसर मौगी सब कहते आय फल्ला के घर में चिल्ला गेलै, चिल्ला के घर में फल्ला गेलै। या सब दिन से हमर घर भौजी कथी सोचै छी, कथी बड़बड़ाइ छै? नहीं कथू है, अहाँ नहीं जाओ, हम अहाँ लागी नीक नीक सामान सब कीन के लाबि देब की शॉपिंग कऽ के। हमरा सामान के जरूरी नहीं है, अहाँ अपन बहिन के लऽ के आयब। ये दैया, आब हमरा सामान के जरूरी नहीं है तऽ हमरा बहिन के जरूरी है अहाँके। हाँ, अहाँके बहिन रहैया तऽ हमरा उठा उठा पटकित रहैया तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। ए से बात, अच्छा ठीक है, हम अपना बहिन के कहबै आबऽ लागे, आयत तऽ बड़ बढ़िया, आ तऽ हम लेने आयब हेतै। हाँ, आ ओहि गोलुओ के लेने आयब। हाँ, ले ले आयब, जाउ। जाउ। जाउ ना, हम मेकअप पेन के आरो टचअप सब कऽ लै छी। आ हम काल्हि भोरे अयबै ने तऽ हम अहाँके फोन करब नया वाला। ई नहीं कथी है, हाँस के अंडा है? अंडा नहीं है, ब्लेंडर है, ब्यूटी ब्लेंडर है, एना एना टप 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 मेकअप होइ, बुझली? ए कि फाउंडेशन सब कऽ दू, कऽ दू? नहीं नहीं, हम जाइ छी। जाउ, हम काल्हि आयब तऽ अहाँके हम फोन करब की। आ जल्दी चलि आयब भौजी। जल्दी आउ बाय। ए, हम अहाँके वेट करब। हम अहाँके वेट करब, जाउ ने, फोन करै छी हम अहाँके कनिका देर में। चलि अयबी नहि भोरे। चल एबै यै। हमर क्रिया के तो अहाँ मर जाय आइ रातिमे, हम काल्हि भोरेमे चलि एबै। हाँ। भेल होती जा अर्जुन में हमर तऽ देओर यहाँ से हमर टाइम अखन के पास भऽ जाइ है, कनि हँसो बजि लै छी, नहि तहन सभे तऽ गाँवमे केओ नहि से तऽ हब्बे करी जाइ छै, हमरा अपने लेट भऽ जायत फेरो। भतीजा, कैला लाज लगे? मुँह झोपै छै हमरा से। दुबई जा ना, तोरा से केला हमरा लाज लागत? तऽ मुँह कैला झपने छै? कोई मुँह फोड़ि देलको की? अरे, के हमर मुँह फोड़ती हो? आइ तोरे मुँह फोड़ देबै से, बुझला? हाँ। अरे तोरी क्या रह, केकरा घरे गेल चली? अरे गेल छली अब तोरे घरे। बुझि गेलियो, रूपचंद कलिया लग गेल छली? हाँ, गेल छली। तोरा ऐसे कथी है? हमरा कथी हो, कते नीक लगा का घैंस के आयल छै कोनो हमरा आँखि में कथी बटम है? कथी घसि के आयल छी हो? नहीं, मुँह रगड़ा रगड़ी कऽ के आयल छै, ओहने बुझाइ हो। कथी रगड़ा के आयल छी हो? आइ कि छमकी भौजी हमरा लगा देलकी है लिपस्टिक, वो अपना में से। रे सर, तो चौरी चीज तोरा लगा देतौ? प्यार से लगा देलकी है, साले पापी लोग। रे भतीजा, बढ़िया बात कहै छु तऽ हमरे कहै छै पापी। आँय, हम कहै छियौ छौरी मौगी से दूर रह, फंसा देतौ, जेल में जाकर थुरवा देतौ। है भाई, हम कथी कहने छी जे हमरा फंसा देती हो? रे, ई सब बढ़िया नहीं होय हौ। कथी ई सब? आय कथी ई सब? देखो आ कथी गिरल। आ बाबा बाबा। सार हम थुथुर जोरे थुथुर बनै छी। देखली, सार के नीक बात कहै छी तऽ कौट लगे है। देख छी सार के एको रति इज्जत है? नीक बात कहलियै या तऽ दू मुक्का मारि देलक सार के। ये हमरा कथिया सार के रूपचन के नीक लगे तऽ हमरा कथिया? जाइ छी हम। देखै छी, एहि सुखल की के ताल है, बेताले है। मोबाइल न लेलकैया तऽ छम छम करै छै, आ एगना नाच करै छै, ओ एगना नाच करै छै। बाप रे बा, एकेटा एकरे मोबाइल है, आरो केकरो नहीं दुनिया में मोबाइल। गांव के लोग सब कुछो नहीं बुझै है, एकोटा कुछो मोबाइल के बारे में कथू नहीं समझै है। आ मोबाइल दुकान में गेलियै तऽ सबटा हमरा सिखा देलकै, बता देलकै कोन मॉडल है आ पिक्चर केहन अबै है, से सब बता देलकै है। वहे काम सुख जाय छौ के सुखल की, आरो घर के काम काज में तो तोरा मन नहीं लगै छौ। मोबाइल के टेंशन में छलियै हम, हमरा दिमाग खराब नहीं करो होते। एक तऽ दिमाग ना हो आ सेहो तोरा खराब होइ छौ। की जाने गेलियो कोन माटी के मतार हो बना देले थोप ताप के। हे आल, हम नीक बोली बोलै छियै, अहाँ ओना जरल बोली नहीं बोलू। जे तऽ जो न तऽ कथी कैले नहीं कैले, हमरा कैला सुनबै छै? बुझि गेलियै, पूरा गांव के लोग सब भुच्चुर है, आ चाहे हमर साउस रहो आ चाहे कोई। जोगे सुखल की, एहि गांव के लोग पूरे भुच्चुर, एकेटा तोही छै बड समझदार। तू ज्ञानी माय छै, ज्ञानी माय, ज्ञान से तोरा दिल भरल हौ। एकरे चलते हमर बेटा कमाय ला भाग गेल। ई धोचियाई के बेटी ओते नेखरा नहीं पसारी, हमर बेटा भागे। आब कहिया आयत कहिया नहीं हमर बेटा, से एको रति ध्यान है सुखल की के? आ वही हाय रे मोबाइल, हाय रे मोबाइल, ओहि मोबाइले वाला से कैला ने बियाह कऽ लेल गे सुखल के, से हमर बेटो के तऽ छुटकारा होत एहन बहू से। घर में रहै छी ई बुढ़िया चैन से नहीं रह देबा, चर चर भर भर करैत रही। मोबाइल ले कई दिन भऽ गेल, फोटो नहीं खींचने छियै एको। खींच लै छी फोटो, कोई पकड़ू वाला नहीं, अपने से खींच लै छियै। धऽ के टाइमर लगा दै छियै। एगो भेलै, सेव कऽ लै छियै, भऽ गेलै। दोसर भऽ गेलै। आब आब एगो सुति कऽ कते गोरा खिचबैत रहै, कते नीक से एना के। ए my गे हो बाउ हो। अरे बुढ़िया, जतऽ हम जाइ छी फोटो उटो खींचे लागी, तब तक पीछे पीछे दौड़ आबै छै। देखी, हम तोरा अइला पीछा कर छौ कि कोनो बात एहन है से हमरा कान में आयल। कोन बात? के कर बात? केहन बात ये? देखी सुक्ति वाली, तो बात नहीं बुझे छी, उ छमकी ना हो। हाँ। से अर्जुनमा जोरे फंसल है। चुप, कोन बात नहीं बाजू। तू बात बोझ। जो। आइए तो ओहि दिना गेल रहे हम जब फोटो शूट कराबे गेलियै छमकी कनिया से, तो ओहो गेल रहे अर्जुनमा, तऽ कहाँ ओहन देखलियै हन गलत व्यवहार के बात। हाँ तो तोरा देखा के करतो गलती कि चुप्पे सानी ओकरा दोनों के गप मिले है। ओहन गलत नहीं सोचू, छमकी कनिया ओहन गलत ना है। तू बेसी बुझै छी, तोरा हम कह दै छी ओकरा साथ तू जइहे ना। आइए तो ओकरा जरे जे नहीं घुमब त हम केरा जरे घुमब? अते महंगा जब मोबाइल ले लिअ। हाँ तो मोबाइल ले ले तो एहने है, खालिए में अंगरो पंगरो असगर। असगरे में बढ़िया फोटो नहीं आबे है। जाओ हमरा दिमाग खराब नहीं कर बेसी। के सुखल के तोरा नीमन बात कह छौ तो तोरा दिमाग खराब हो जाओ, दुइये यार मारबो कि हम ससार देबो। हमरा लग ओते तेवर में नहीं बाजू, नहीं तो झोटा पकड़ के हेल इसरावे लागब हम। ले कर फुटी, तू जे करबे से कर, हमर बेटा ना हुआ जब तै से तू नाच एते करे जा आ बधाई तब तोरा बता तू। जन कथी बतेबी बेटा के कथी कहबी, बेटा तो हमरा बस से चले हो नहीं देखे छी जे मन होई से करे छी, तोरा बेटा के जुत में हम चले छियै। ओने जरबे मरबे हमर पोस्ट सब देख क जो कथी फोटो खींचू, हमरा मन जरा देलक, मूड खराब कर देलक। बाद में खींचबे नहीं खींचबे अखनी हम। एक्शन। सार केकर बकरी छलने छलै कनी हमरा नजर बएबे नहीं केलिया, जेने सार हमर रहरी केलके तेने सार हम ओकरा खा जीती चिबा क, सार के हम छोड़ती है। ए रूपचंद कतऽ गेल छलै एनी? खेत गेल छलै ओ काका, पूरा आर आर के रहरी खा लेने बकरी। ए, बकरी वाली सब? हाँ तो सार के बेटी सब कतऽ नजर रहे क्या नहीं गेलिए, कोन यार भतार पर नजर रहे है। ए हाँ होता है। सुन ना कथी? तोरा तो हमरा कहलो कोनो बात बेकार है रो, कहै छियौ तऽ कोनो हमरा बात के वैल्यू नहीं करै छै तो सब। तू नीक बात हमरा कहबे नहीं करै छै आ तोरा दिमाग में नीक बात अयबे नहीं करे है तो तोहर बात हम सुनिए कहियो। रे नीक बात कहै छी सुन न हे अर्जुनमा है ना, आइ तोरे घर से निकललौ है। ओ हमरा मालूम है, ओ हमरे घरे छलै, हम चोरी निकल लिया तो हमरा पूछ के हमरा घरे गेलै है। आर कोनो बात? ए त आब तोरा जरे सेटिंग वेटिंग क लेलहुँ ना, तो निकले छै बाद में उचारा चल जाए घर में ना। भाई तब कहे तोरा ने थुथुर आदमी छा तू के, तोरा से बात कर रहा है तो हमरा पीत लड़त रहा है। रे तोरा यही लागी के हम कहलियौ हँ जे मान के भरि मुँह चले लिपस्टिक कैने उचारा जेना मुँह में केकरो लगरा लगरी करने तेना बुझाइ चले है है कथी लिपस्टिक छले छला मुँह में केने? हाँ हंसी मजाक होते केने। हमरा जेना बुझैलो हमरा अपन नजर से जेना कतौ एक्सीडेंट क के आयल होठ में होठ। तू बहिन तू कैला जे से आवाज के हमरा दिमाग के तू दही बनबै छा, हंसी मजाक करे के तो भोजाई के घर है ओकरा तो लिपस्टिक तिपिस्टिक कतेक मुँह में कर दन त खराब के बुद्धि देखे देखे खराब के बुद्धि सोचे छा। देखे छी बढ़िया छाड़ देब हम। हाँ ए अखन जे नहीं चतेबे अपन घर फैमिली के त केना पोखरी में सब माछ ऊपरी धरी त केना छटपटाय है आ कहूँ एना भेल त छटपटाइत रहे। तू हमरा डर तरास बंद कर, अपना काम से तू मतलब राख, हमरा घर द्वार से तू मतलब नहीं राख, बुझल ना? तू आदमी सही नहीं छा। अच्छा ठीक है जो जो लोग बाप पितिया रहे केना के बसते केकरा लग कथी बसते से सोच समझ के बजे, तोरा तो एको तोरा में पूरा निर्लज छा तू, पूरा निर्लज। अरे जे देखली वो जे कहलियो कल तू देखला हो ये तोरा घर नहीं जाए हा, ए दियोर तोरा घर नहीं जाए हा, जाए है त बढ़िया खाए है बैठे पिए है आए आ ओना देखलिए जेना फेर फेर मुंह मुंह हटला नहीं तो मुंह के हम हट देबो तो बस जिंदगी भर हटाइले रह जेता मुंह, सारे त मुंह बानर जी का सार बाघ जी का मुंह कर देम हम। हाँ सार पागल ही हरदम रहे दूसरे के घर निहारत रहे।